के लिए। मेरा नाम चंदन कुमार झा हो गया और मधुबनी नगर निगम में डिप्टी मेयर के पद से चुनाव लड़ रहे हैं। हमारा चुनाव का चश्मा छाप मिला है जो कि 4 नंबर पर है। ऊपर वाले के आशीर्वाद देखिए कि इस तरह का छाप मिला है, या बूढ़े हो या नौजवान हो या महिला हो या कोई भी हो, सभी के चेहरे पर जब चश्मा लग जाती है तो अनेक प्रकार का खूबसूरती अपने आप में निखर जाता है। और पूरे नगर निगम के जनता से हम इतना ही हाथ जोड़ करके निवेदन करना चाहेंगे कि एक बार हमको अपने सेवा का मौका दीजिए। और जिस प्रकार से चश्मा को अपने चेहरे पर पहनने के बाद खूबसूरती एक आ जाता है, वही खूबसूरती हम अपने प्रयास से आप लोगों के आशीर्वाद से नगर निगम में देंगे। लगातार अपने एक महीना से, सॉरी, एक साल से यात्रा करै छियै, पूरा 45 वार्ड में जनसंपर्क करै छियै। केहन प्यार दुलार अपने के भेटै छै? बहुत नीक प्यार दुलार हमरा भेटैए। अपन जनसम्पर्क जे हमसभ निरन्तर एक सालसँ लागल छियै और एके सालसँ नहि लागल छियै, ई प्यार दुलारके पाछू हमर सबके परिवारके, हमर सबके समाजके जे राजनीतिक सामाजिक पृष्ठभूमि रहलनि हेँ, जाहिसँ जनता देख कऽ, और हम नौजवान आदमी छियै, हमरा हमरा ई मंच परसँ कहऽमे पूरे जिम्मेवारीके साथ अपन ई बात कहै छियै कि हम आइ तक अपन जीवनमे कोनो एहन असंसदीय या अमर्यादित सामाजिक या राजनीतिक या निजी जीवनमे नहि केने छियै जाहिसँ कि कोनो प्रभाव किनको पर पड़े। मधुबनी में चंदन जी के एहन की समस्या देखेलन जे अपने डिप्टी मेयर में लड़ऽ जा रहल छै? बहुत सारा समस्या हमरा जेना कि देखायल। 5टा। 5टा, एकटा नहि छै। सबसँ पहिले समस्या जे देखायल हमरा, कोनो प्रत्याशी जे एखन चुनाव लड़ै छथिन, ओ चुनाव लड़ै योग्य नहि छथिन। यदि राजनीतिके मतलब होइ छै सेवा, आओर सेवा भावसँ यदि केओ एथिन तऽ ओसभ कतहुसँ कोनो योग्य नहि अबै छथिन। एकटा महिला प्रत्याशी छथिन जिनका हम बहुत सम्मान करै छियनि, जे प्रत्याशी छथिन, लेकिन ओ फोटो घिचाबै वाली प्रत्याशी छथिन। ओ किनको घरमे जाइ छथिन, ओ केओ गरीब आदमी भोजन बनबैत रहै छथिन, हुनका सङ्गे कोनो बर्तन लऽ कऽ ओ फोटो घिचा लै छथिन। हुनका गरीबी नहि पता छनि, गरीबी की होइ छै। हमर घर दलित महादलित टोलमे छै। गरीबी हमसभ देखने छियै अपन माध्यमसँ, जे पत्तासँ केना खाना बनायल जाइ छै से हमरा सबके पता छै, हुनका नहि पता छनि। ओ फोटो घिचा कऽ चलि जाइ छथिन। आओर जिनकर फोटोके सहारे ओ चुनाव लड़ै छथिन, हुनकर जे पम्पलेट पर जिनकर फोटो छै, जखन नगर परिषद छलैए, नगर निगम हुअसँ पहिले, तखन ओ आदमीके, हुनका परिवारके लोकके वार्ड पार्षदके रूपमे मौका देल गेल रहै। ओ नंबर 1 छलखिन हेँ, नंबर 1। अहाँ सबके बता दी जे ओ नंबर 1 कोनो काज करैमे नंबर 1 नहि, भ्रष्टाचार करऽमे। जे बात हमरा सबके 145 तक जे घुमलियै तऽ जनता लोकनि कनै छथिन। एकटा दोसर प्रत्याशी छथिन जिनको मौका लागल छलनि हेँ, अपन पंचायतमे जनता मौका देने छलनि हेँ, लेकिन जाहि समयमे मौका देने छलनि हेँ ताहि समयमे एकटा रंगदारके तरह अपन सरकार चलेलखिन। सरकारी जमीनके बेच कऽ, महंथवला जमीनके बेच कऽ, जकरा ओ व्यक्तिके पावर नहि छनि, अपन ब्लैकके व्हाइट करऽ चाहै छथिन। जाहि समयमे हुनका मौका छलनि हेँ, एखन प्राकृतिक आपदाके वजहसँ जलके बहुत जादा समस्या भेलै, ओहि समयमे ओ मुखिया छलखिन हेँ, हुनका लगमे अधिकार छलनि हेँ, पावर छलनि हेँ जे अपन पंचायतमे जल नलके ठीक कऽ कऽ, आइ तक हुनका बुते ठीक नहि भऽ सकलनि। एखन ओ रुपैआके बलपर कोनो एकटा पार्टी विशेषके चढ़ावा दऽ कऽ अपन जे आका सब छथिन, जनताके भरमाबऽके प्रयास करै छथिन। ई चुनाव कोनो दलके चुनाव नहि छै, कोनो पार्टीके चुनाव नहि छै, हुनका अथी दऽ कऽ, लेकिन जनता सब बात बुझै छथिन। कतहु ओ चबूतरा बनबै छथिन, कतहु मन्दिर बनाबै छथिन, कोनो आदमीके पाइ दऽ दै छथिन। जनता बेवकूफ नहि रहि गेलै, जनता आब सब बात बुझै छै। हमर सबके पुरान इतिहास रहल। चुनाव हम आइ लड़ै छी, मानि लिअ, एहिसँ पहिले हमर जतबा उम्र अइ ताहिमे हमर सामाजिक कार्यसँ हमर भरल जिन्दगी रहलैए। रक्तदानके क्षेत्रमे हम काज केने छी, हम 25 बेर रक्तदान केने छियै। हम आइ तक कोनो जाति धर्म नहि देखलियै जे हम कोन आदमीके। ओहि 25 बेर जे हम रक्तदान केने छियै, ओहिमे सिर्फ हम एक आदमीके चिन्है छियनि, जे हमर दीदी छलखिन हेँ। दीदी, हमसभ पिताजीके बहिनके दीदी कहै छियै, जे आइ ओ दुनिआँमे नहि छथिन। हुनका टा जे हमरा पता अइ जे हम अपन रक्त हुनका देने छियनि। बाँकी 24 आदमीके बारेमे हमरा नहि पता छै। ओहि समयमे हमर चुनाव लड़ैके कोनो विचार नहि रहै। आइ तक हमरासँ जे सम्भव भऽ सकलै अछि गामके लेल, समाजके लेल, हम 12 बजे रातिमे, 1 बजे रातिमे उठिकऽ हर हमेशा अपन यथाशक्ति तैयार रहलियनि हेँ। जतेक केओ लोक लड़ै छथिन, ओ भ्रष्टाचारी छथिन। किनको करेजामे ई ताकत नहि छनि कि भरल जनसभामे कहि सकै छथिन अपन मंच पर कि हम या हमर परिवार सामाजिक रूपसँ कि राजनीतिक रूपसँ या जीवनमे कोनो भी रूपसँ भ्रष्टाचारी नहि छी, हम सही आदमी छी। हम ई बातके साबित करै छियै कि हम या हमर परिवार, एहिसँ पूर्व हमर पिताजीके द्वारा राजनीति चलैत रहलै। जे हमर चचा छथिन, लोक हमर पिताजीके जनै छनि, हमर चचोके जनै छनि, लेकिन जनै छनि एकटा रूपमे कि हमसभ झूठ बजैवला लोक नहि छियै। आइ तक जनताके आशीर्वादसँ हमर पिताजीके पंचायत समितिके रूपमे मौका लगलनि। केओ एक व्यक्ति ई नहि कहि सकै छथि कि हम या हमर पिताजी या चचाजी किनको घर पर गेल हेबनि आ कोनो भी सरकारी योजनाके नाम पर एकटा रुपैआ लेने हेबनि। चरित्र बनाबऽ पड़ै छै, एहिके लेल हमसभ तपस्या केने छियै। तकर ई परिणाम छै जे अपने सभ गोटे ई जनसभाके रूपमे जे देख रहल छियै। केलखिन हेँ एतेक पैघ जन समर्थन जे हमरा देलखिन हेँ, जे शायद इतिहासमे ई पहिला छै। लेकिन सभ गोटेसँ वादा करै छियनि कि यदि समर्थनके रूपमे ई पहिल इतिहास बनेलखिन हेँ अल्पसंख्यक भाइ सब, हमहूँ अबैवला दिनमे 5 सालमे अपन कतहु कर्मसँ, बातसँ, भावनासँ या विकाससँ कतहु हुनका सबके ठेस नहि लागऽ देबनि, जेहो एकटा इतिहास बनतै।